नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केना छी अहाँ सब? भगवान से दुआ करै छी स्वस्थ है, मस्त है। तऽ देखियौ, अखन हमसब शूटिंग करे ला छी। कोन गाँव छै यौ? जितवारपुर में अखन हमसब शूटिंग करै छी। ढोरबा जी, जितवारपुर, मधुबनी। हाँ, यानी ललिया जी भेलखिन, यानी ढोरबा जी भेलखिन, यानी हम भेली, हमरा तऽ जानबे करै छी। यानी डिबिया देखियौ सेहो छै। डिबिया काजल बोतल लगन छै आँखि में। हाँ, इनका छठियार होय वाला है। तऽ देखियौ, हमर सबके अभी शूटिंग चलि रहल छै जितवारपुर में। तऽ दर्शक बंधु सब देखियौ कते छै, दूर दूर से सब गोटा देखे ले आयल छै। देखियौ कते भीड़ छै। ई सब गोटा के प्यार आशीर्वाद छै। ई जे हमरा सबके देखे ले आयल, हिनके सबके प्यार आशीर्वाद छै। आइ जे भी हम कुछ छी, ढोरबा भेलै, चाहे मंगला भेलै, ललिया भेलै, चाहे जो भी कलाकार अहाँ सबके के बीच आबै है यूट्यूब चैनल पर, सब हिनके सबके आशीर्वाद से छै, हिनके सबके प्यार छै, दुलार छै, तभी हमसब एतऽ तक पहुँचल छियै। की ढोराई जी? जी जी। अहाँ कुछ कहियौ। और अपने सब यदि सुंदर सुंदर वीडियो देखे ला चाहे छी तऽ राकेश मिस्टर वीडियो राकेश कथी छै? पासवान, मिस्टर राकेश पासवान। राकेश कॉमेडी, हाँ, राकेश कॉमेडी चैनल के अपने सब्सक्राइब करियौ। मिस्टर राकेश नीक नीक कॉमेडी। वीडियो अहाँके देखऽ के भेटत। और सब्सक्राइब करियौ चैनल के, शेयर करियौ आ नीक नीक वीडियो देखू। राकेश कॉमेडी चैनल के नाम छै। मिस्टर राकेश हम कॉमेडी। एकरा सबके पहिले पूछ दै छी, अखन हमर सबके किछु सीन बाकी छै। दिव्या जी, अहाँ कुछ बजियौ। बोल दियौ। दिव्या जी, अहाँ कुछ कहियौ। दिव्या जी, अखन सीन में हमर साउस छथिन, हिनकर कहियौ। डिलीवरी हुअ वाला छै। कहियौ दर्शक बंधु के कुछो। तऽ हॉस्पिटल लऽ के जा रहल छै। कहियौ, कहियौ, कहियौ। हमर नाम है दिव्या। हमर ललिया दीदी है। ए, सास पुतोह छियै अहाँ। नहि नहि, ललिया अपन दीदी है कि पितियो से कह दी। हाँ, कहियौ। अपन दीदी है ललिया दीदी। हाँ। आ जीजा कहाँ है? आँय? जीजा कहाँ है? दीदा दी गाड़ी चढ़बै छै। बुझिए। हमर चाहिए महीना में हुआ वाला छै। यानी इनका घर वाला ड्राइवर भेलखिन। आ तब ने बीच में ट्रेन के भऽ गेलै आब। बोलो, ट्रेन के ड्राइवर है। चलू, ठीक छै। तऽ देखियौ कते दर्शक बंधु सब भीड़ लगेने छै। सब गोटा के प्यार आशीर्वाद छै। देखियौ। कहाँ देखा रहल छै? भीड़ देखबियौ ना। भीड़ छै ने, पूरा भीड़े भीड़ छै। देखै छियै, पूरे जितवारपुर के लोक सब छै, सब गोटा माता बहिन सब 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 छै। सब गोटा के प्यार आशीर्वाद छै, तभी सब गोटा घर घर में मोबाइल में देखै छै वीडियो हमर सबके। तहिना अहाँ सब देखैत रहू, प्यार आशीर्वाद बने रहू, बुझलियै? और साथ ही हमरो चैनल छै मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल, ओकरो सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू ज़्यादा से ज़्यादा। ठीक छै, तऽ आब ज़्यादा टाइम नहि लाग, विदा चाहै छी हमसब। नमस्कार, प्रणाम, जय मैथिली, जय मिथिला।